नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। जनकपुर में करेंट लाइक दू गोटे भाई के घटनास्थल में भेल मृत्यु। प्रदेश नंबर 2 सरकार नीति तथा कार्यक्रम बृहस्पति दिन सार्वजनिक करत। कृषि, शिक्षा, स्वास्थ्य क्षेत्र में प्राथमिकता में रहबाक मंत्री यादव से जानकारी। मोदी भ्रमण खर्चक विवरण विषय में मंत्री सोनल से प्रदेश सभा में सफाई। पत्रकार ऊपर आक्रोश, भ्रष्टाचार साबित भेला पर राजनीति से संन्यास लेबाक घोषणा। पेट्रोलियम पदार्थ में भेल मोल वृद्धि तत्काल फिर्ता लेब चौतरफी मांग। मोल वृद्धि करऽ वाला बाध्यता भेल मंत्री यादव से स्पष्टति। आ प्रधानमंत्री ओली से प्रदेश सभा 3 में संबोधन। भ्रष्टाचार करऽ वाला के कड़ा कार्रवाई करबाक चेतावनी। आप समाचार विस्तार से। जनकपुर में करेंट लाइक एके घर के दू गोटे भाई के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। मृत्यु होबयवला में जनकपुर उप महानगरपालिका 17 कनकपट्टी रहनिहार बौका शाह के 26 वर्षक बेटा सुरेंद्र शाह 24 वर्ष के वीरेंद्र शाह के मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। काल्हि साँझ 5 बजे अपन घर में बिजली के मेसिनर सामान के मरम्मत कर रहल समय अचानक करेंट लगलाक बाद दुनू गोटे भाई के घटनास्थल में मृत्यु भेल परिवार जन जनौलक अछि। मृतक भाई के शव के पोस्टमार्टम के लेल जनकपुर अंचल अस्पताल में राखल गेल आ घटना के विषय में थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। एके घर के दू गोटे भाई के मृत्यु के बाद घर परिवार सहित गाँव शोक के अवस्था में अछि। मोहतरी में एक तस्कर संग पैसा ल रहल प्रहरी के फोटो खिंचला पर एक पत्रकार ऊपर प्रहरी हाथपात केने अछि। फोटो कैला खींचने कहिक प्रहरी हवलदार राजेंद्र बहादुर बस्नेत नेपाल टेलीविजन के मोहतरीक संवाददाता राजीव राय कर्मी ऊपर काल्हि साँझ करीब 6 बजे हाथपात केने अछि। जिला के शमसी गाउँपालिका स्थित बाजार क्षेत्र में वर्दी में रहल एक प्रहरी जवान राकेश राय पैसा ल रहल समय फोटो खींचक वाला पत्रकार कर्मी के तत्काले वही स्थान में आकर इलाका प्रहरी कार्यालय शमसी के हवलदार बस्नेत धक्का मुक्की करैत मोबाइल छीन के प्रयास केने साथे पकड़ क फोटो डिलीट कर प्रयास केने छल। पत्रकार कुर्मी अपने पत्रकार भेल परिचय दैत फोटो खींच अपने के अधिकार भेल बतौलाक बाद हवलदार बस्नेत ओकरा पकड़ क छोड़ने छल। ओकरा पकड़लाक समय हवलदार बस्नेत अपना के केकरो कार्रवाई कर पर जागीर नहीं खाब नहीं सकबाक आ अपना के केओ सरुआ केलाक सेहो फरक नहीं पड़ सकबाक संचारकर्मी कुर्मी ऊपर आक्रोशित भेल छलथि। शमसी के विभिन्न नाका होइत निकासी होबयवला लाखों रकम बराबर के तस्करी प्रहरी के मिलो मगत में भ रहल पहलाक बाद ओहि बारे वास्तविकता बुझ अपने नाका कात में गेला पर प्रहरी वर्दी में तस्कर संग संग पैसा वसूल केने देखलाक बाद अपने फोटो खींच के संचारकर्मी कुर्मी बतबैत छथि। घटना बारे जानकारी पौने प्रमुख जिला अधिकारी बाबूराम श्रेष्ठ तत्काल एहि बारे बुझ बतौने छथि। ओ घटना में प्रहरी दोषी देखल गेल त कार्रवाई समेत हेबाक निश्चित रह संचारकर्मी सबके कहने छथि। सुदूर पश्चिमांचल के विभिन्न जिला समेत भूकंप के धक्का महसूस कयल गेल अछि। आइ बिहान बाजुरा जिला के केंद्र बिंदु भ क 4.9 मैग्नीट्यूड के भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन केंद्र लिंचौर जनौलक अछि। आइ बिहान 7:19 गेला पर भूकंप गेल छल। भूकंप के धक्का बाजुरा सहित अछाम, डोटी, बझांग, डडेलधुरा आ दार्चुला में सेहो महसूस कयल गेल छल। क्षति के विवरण अखन आबि नहि सकल अछि। प्रदेश नंबर 2 सरकार जेठ 24 गते बृहस्पति दिन प्रदेश सभा में सरकारक नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत करत। काल्हि बैसल प्रदेश सभाक बैसार में सभामुख सरोज कुमार यादव प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल कायस्थ से प्राप्त भेल चिट्ठी पढ़ैत बृहस्पति दिन प्रमुख कायस्थ प्रदेश सभा में सरकारक नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत करबाक सभा के जानकारी करौलनि। 24 गते अपराह्न 2 बजे प्रदेश सभा में प्रस्तुति को लागि प्रदेश मंत्री परिषद मिति 2075 18 गतेको बैठकको निर्णय बमोजिम अनुरोध भई आएकोले उक्त नीति तथा कार्यक्रम सोही बमोजिम प्रस्तुत हुने कार्यक्रम तय भएको हुँदा जानकारीको लागि अनुरोध गर्दछु। रत्नेश्वर लाल कायस्थ, प्रदेश प्रमुख, दिनाङ्क 2075 18 गते। बृहस्पति दिन 2 बजे संसद में नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत होबय जा रहला से 1:30 बजे भीतर अपन अपन सांस्कृतिक वेशभूषा में सभा में अनिवार्य उपस्थित होबय सांसद सबके आग्रह सेहो कयल गेल अछि। प्रदेश सरकारक आर्थिक मामला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव एहि वर्षक बजट में संवैधानिक अधिकार अनुसार विकासक मुख्य पूर्वाधार सब समेट क बजट आना लागल जानकारी देलनि। अखुनका पहिलुका बजटके ओहि सालके जे बजट है जेना संवैधानिक राइट बहुत चीज सबमे दऽ देने छै, जेना यातायाते है, लेकिन यातायातके लाहने यातायात कहू तऽ ओहिमे सिन्धुलियो है, कथी कहै छै उदयपुर है, जनकपुरमे सिन्धुली है, विभिन्न जिला सब है, क्लियर डाटा नहि आयल छै। ताहि दुआरे अबैवला बजट जते भी सेक्टरके छै जे विकासके मेन पूर्वाधार होइ छै ओहि चीज सबके समेट कऽ बजट बनतै, जेना कृषि, यातायात, शिक्षा, स्वास्थ्य, ई सब विभिन्न चीजके समेट कऽ अबैवला बजट हो। ओ कृषि, यातायात, शिक्षा आ स्वास्थ्य जेहन क्षेत्र के प्राथमिकता में राखि बजट आना लागल सेहो बतौलनि। मुदा मंत्री यादव बजटक आकार मोटामोटी कतेक हेबाक जानकारी नहि देलनि। प्रदेश नंबर 2 भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल भारतीय प्रधानमंत्री मोदी भ्रमण में भेल खर्चक विषय में सफाई देने छथि। काल्हि बैसल प्रदेशवाक बैसार में शुरुए में सभामुख सरोज कुमार यादव संग समय मांग मंत्री सोनल मीडिया ऊपर आक्रोश व्यक्त केने छलथि। ओ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भ्रमण तैयारी के क्रम में करोड़ों भ्रष्टाचार केने समाचार संचार माध्यम में अयला पर प्रदेश सभा में आक्रोश व्यक्त केने छलथि। हमारे कैबिनेट की तरफ से मुख्यमंत्री इस बात को बोल चुके हैं, लेकिन फिर भी मैं इस बात को दोहराता हूं कि हम लोग जन अपेक्षा अनुसार गोल को हासिल करने के लिए आए हैं। जिस प्रकार से अनर्गल मीडिया के मार्फत से हमारे साथियों के ऊपर तोहमत लगाने का प्रयास किया जा रहा है, मैं भी एक दूसरे नंबर का मंत्री और पार्टी का नेता हूं, मैं आज गरिमा में संदर्भ आज जो मन में लगता है साथी लोग वही लिखते हैं। मुझे लिखने का स्वतंत्रता है। हमने सम्मानित जब अपने एजेंडा को तय करते हैं तो हमने कहा है कि लोकतांत्रिक मूल्य और मान्यता से के आधार पर हम स्वतंत्र और निष्पक्ष प्रेस का बात हम जरूर करते हैं। तेसरो आंखा के रूप में उसको हमने लिया है, लेकिन हम एक न्यूट्रलाइज होकर के पत्रकारिता कीजिए। समाज ने, राज्य ने आपको ऊंट का भूमिका दिया है कि जब कोई आउट ऑफ ट्रैक जाएगा तो उसको आप ऊंट के जैसे, जब हाथी को जब आउट ऑफ ट्रैक जाता है तो उसको कुछ पकड़ करके ट्रैक करा। हम आपको ऊंट का भूमिका में देखना चाहते हैं, आप जो फांसी पकड़ की भूमिका में और मुंह चलाना चाहते हैं। ऊंट बनिए आप। ओ पत्रकार सब ऊंट बनल जेबा में खसिया बकरी बनैत गेल टिप्पणी केने छल। ओ अपना ऊपर कोनो भ्रष्टाचार साबित भेला पर राजनीति से संन्यास लेबाक सेहो घोषणा केलनि। ओ मधेशक पत्रकार सब संहिता बचाबा आ सफल बनेबा में अपन कलम चलाबऽ सेहो आग्रह केलनि। ओ संहिता सफल भेला पर मधेशक पत्रकार सबक लेल सेहो नहि नीक हेत बतौलनि। ओ 2500 गाड़ी भाड़ा तीर कऽ मंत्री शपथ ग्रहण करऽ आयल स्मरण करबैत संहिता आ सरकार असफल भेला पर फेर से भाड़ा तीर कऽ गाड़ी में घर घुरबाक बतौलनि। मंत्री सोनलक आधा घंटा लंबा मंतव्यक बाद कांग्रेसक सांसद रामसरोज यादव मंत्री सोनल सफाई देने कहि कऽ मोदी भ्रमण में भेल खर्च सार्वजनिक करऽ आग्रह केने छलथि। आपका खर्च हुआ है, सार्वजनिक तो कीजिए, आप सार्वजनिक कीजिएगा उसके बाद में लोग समझेंगे आप ईमानदार हैं कि बेईमान है, ठीक है कि ठीक है। पहले तो लाइए। मैं अनुरोध करता हूं फिर भी सभामुख के माध्यम से इस प्रदेश सरकार को अविलंब उस हिसाब को सार्वजनिक करे, हाउस में लावे। धन्यवाद। पत्रकारक काज लिखनाइ रहल कहि कऽ पत्रकार सब हिसाब मंगला पर महीनो बीतलो पर हर हिसाब देबऽ नहि सकबाक सरकारक मंत्रीक सफाई शंकास्पद रहल हुनक जिकिर छल। ओ जल्दिए मोदी भ्रमणक हर हिसाब प्रदेश सभा में सेहो सार्वजनिक करऽ सुझाव देने छलथि। अपन समाचार में किछु काल व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद बीपी राजमार्ग में बड़का गाड़ी चलाबऽ में सर्वोच्च से रोक, 15 दिन भीतर सरकार के जवाब देबा आदेश। प्रधानमंत्री ओली से प्रदेश सभा 3 के संबोधन, भ्रष्टाचार करवाला के कड़ा कार्रवाई करबाक चेतावनी। आ नेपाल में शिक्षा विज्ञान आ प्रविधि मंत्रालय मार्फत के बहुत भ्रष्टाचार भेल खुलासा, अख्तियार में करीब 17,000 निवेदन। विश्रामक बाद समाचार में स्वागत अछि। आब समाचारक बाकी प्रसंग। प्रतिनिधि सभाक सांसद सब पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मूल्य वृद्धि तत्काल फिर्ता लेबऽ सरकार संग माग केलक अछि। प्रतिनिधि सभाक काल्हि बैसल बैसार में विशेष समय लऽ कऽ बजैत सांसद उमा रेग्मी पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मूल्य वृद्धि फिर्ता लेबऽ सरकार संग माग केलनि अछि। ओ वर्तमान सरकार गठन भेल लगले 5 बेर पेट्रोलियम पदार्थ में मूल्य वृद्धि कयल गेल कहि कऽ आपत्ति जनौने छलथि। ओ सुखी नेपाली समृद्ध नेपाल बनेबाक अभियान आगाँ बढ़ौने सरकार सँ मूल्य वृद्धि कऽ कऽ खोजल गेल कहि कऽ ई प्रश्न सेहो कयलनि। सांसद राम बहादुर बिष्ट सेहो पेट्रोलियम पदार्थ में मूल्य वृद्धि करबाक कारण सांसद के तत्काल जानकारी कराबऽ सरकार संग माग कयलनि। ओ सर्वसाधारण के समस्या दऽ सरकार से पेट्रोलियम पदार्थ में मूल्य वृद्धि कयल गेल कहि कऽ आपत्ति जनौने छलथि। तेना सांसद शान्ता चौधरी पश्चिमी नेपालक कमलरी सभक व्यवस्थापनक लेल सरकार बजटक व्यवस्था करऽ नहि सकने कहि कऽ असंतुष्टि व्यक्त केने छलथि। ओ दाङ क्षेत्र नंबर 2 में खानेपानी के उचित व्यवस्था कर सेहो सरकार के गंभीर ध्यान आकर्षण करौलनि। एहि बीच उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका यादव ईंधन के मूल्य बढ़ल विषय में प्रतिनिधि सभा में जवाब देने छथि। काल्हि प्रतिनिधि सभाक बैसार में मंत्री यादव भारत सँ पेट्रोल 22 रुपैया आ डीजल 25 रुपैया सस्ता रहल आ तेल तस्करी भऽ रहल बतौने छलथि। ओ अखन सेहो भारत सँ नेपाल में ईंधन के मूल्य सस्ता रहल बतौने छलथि। 3 समायोजन गर्दा पनि 37 करोड घाटा रहने अवस्था देखिन्छ। यस अवस्थामा पनि सीमावर्ती भारतीय क्षेत्रहरूमा भन्दा नेपालमा निर्धारित गरिएको यो मूल्य पेट्रोल र डिजलको हकमा क्रमशः प्रति लिटर करिब 22 रु र 25 रु सस्तो। मंत्री यादव कहलनि विगत में पेट्रोलियम पदार्थ के मूल्य राजनीतिक भेला सँ आयल निगम करोड़ों घाटा में गेल आ तेल के भुगतानी देबऽ नहि सकल सरकार के जमानी बैस कऽ कर्जा खाबऽ पड़बाक अवस्था रहल ओ बतौने छलथि। सर्वोच्च अदालत बीपी राजमार्ग में बड़का गाड़ी चल नहीं देबाक निर्णय केलक अछि। सर्वोच्च अदालत के न्यायाधीश सपना प्रधान मल एकल इजलास से बड़का गाड़ी नहीं चल देबाक इजाजत देबाक मंत्री परिषद के निर्णय कार्यान्वयन नहीं कर नहीं कराबा अंतरिम आदेश देलक अछि। सर्वोच्च एहि संबंध में 15 दिन भीतर लिखित जवाब पेश कर सेहो सरकार के आदेश देने अछि। सड़क कम चारा भेल आ ठहर करैत सहित ओहि राजमार्ग में बड़का गाड़ी चलावा इजाजत नहीं देबाक सरकार के नामे अंतरिम आदेश जारी क सर्वोच्चक सहायक प्रवक्ता नागेंद्र कुमार काला खेती जानकारी देलनि। मन्त्रालय यातायात विभागको मिति 72/3/27 को स्थायी रूट कायम गर्ने सम्बन्धी टिप्पणी आदेशको बाटोको अवस्था भन्ने शीर्षकको 6 नम्बरमा सिन्धुलीमाढीदेखि खुरकोटसम्म रिटेनिङ वाल बनाएर बाटोको निर्माण भएको कालो पत्र 4.5 मिटर मात्र चौडा रहेको र धेरैजसो ठाउँहरूमा सोल्जर 0.75 WO 1145 को रिट निवेदनमा उठी यसै अदालतबाट यिनै विपक्षी भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्रालयबाट कान्तिपुर दुर्घटना आदि सबैलाई विचार गर्दा सडकको स्तरोन्नति सडकको थप विस्तार नभएसम्म अब आइन्दा थप जनताको जीवधनको असुरक्षाको सम्भावना बढ्न गई उपभोक्ता संरक्षण ऐन 2054 को दफा 6 कले प्रत्याभूत गरेको जीव ज्यान स्वास्थ्य तथा सम्पत्तिमा हानि पुर्याउने भौतिक पूर्वाधार तथा यातायात व्यवस्था विभाग अखन किछु दिन पहिने एक सूचना प्रकाशन क बीपी राजमार्ग में चक्का के आधार में 4200 mm भेल आ 32 सीट क्षमता के सवारी साधन के बिहान 5 बजे से राति 8 बजे धरि संचालन कर अनुमति देने छल। तहिना राति 9 बजे से बिहान 5 बजे धरि के लेल प्रति एक्सल भार 10.2 टन सँ नहि बेसी क मालवाहक सवारी साधन संचालन कर पेबाक उल्लेख कयल गेल छल। एहिसँ आगू राजमार्ग में 16 सीट क्षमता के सवारी साधन मात्र संचालन करबाक होइत छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली भ्रष्टाचार करवला के कड़ा कार्रवाई करबाक चेतावनी देलनि अछि। प्रधानमंत्री ओली देश के विकासक लेल सेहो सरकार भ्रष्टाचार उन्मूलन अभियान संचालन करबाक स्पष्ट कयलनि। ओ सरकार गरीबी भ्रष्टाचार आ उत्पीड़न विरुद्ध आक्रमण के नीति आ लेबाक दावी सेहो कयलनि। काल्हि हेटौडा में प्रदेश नंबर 3 प्रदेश सभाक बैसार के संबोधन करैत ओ देशक विकासक लेल भ्रष्टाचार के अंत कर सहकार्य का आगाँ बढ़ प्रदेश सरकार सबके आग्रह समेत कयलनि। विकासक लेल वातावरण बनल कहि कऽ ओ एखन विकास नहि करब तऽ कहिया करब कहि कऽ प्रश्न सेहो कयलनि। ओ प्रदेश सरकार के आत्मविश्वास साथ आगा बढ़ आग्रह कयने छलथि। प्रधानमंत्री ओली उत्पादन आ रोजगार के अवसर सृजना करबाक लेल लगानी अनबाक योजना सेहो आगा बढ़ाओल गेल बतौने छलथि। ओ कृषिक आधुनिकीकरण व्यवसायीकरण करबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। ओ पेट्रोलियम उत्पादन कार्य सेहो शुरू करऽ लागल दावी कयलनि। ओ हेटौडा कपड़ा कारखाना तत्काल संचालन में अनबाक घोषणा सेहो कयलनि। एकर लेल आवश्यक मशीन सब तत्काल खरीद करबाक प्रधानमंत्री ओली के योजना अछि। ओ उद्योग स्थापना के लेल निजी क्षेत्र संग सहकार्य करऽ कऽ आगा बढ़बाक सेहो स्पष्ट कयलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक नेता कृष्ण प्रसाद सिटौला बालकृष्ण ढुंगेलक कैद मिन्हा कयल गेल पर आपत्ति जनौलक अछि। नेता सिटौला पीड़ित संग सुझाव सेहो नहि लऽ कऽ सरकार हत्याकांड में संलग्न ढुंगेल के कैद मिन्हा केने कई आपत्ति जनौने छलथि। ओ द्वंद्वकालक पीड़ित के न्याय देबाक विस्तृत शांति समझौताक शर्त के सेहो खंडित करैत सरकार ढुंगेल के कैद मिन्हा केने दावी सेहो कयलनि। काल्हि काठमांडू में आयोजित कार्यक्रम में नेता सिटौला द्वंद्वकालक पीड़ित के संबोधन करैत सत्यानुरूपण तथा मेलमिलापक काज कहिया सम्पन्न हेबाक कहि कऽ सरकार के प्रश्न सेहो कयलनि। ओ हिंसा छोड़ि कऽ जनता के मन जीतक लेल आगा बढ़ नेत्र विक्रम चंद्र नेतृत्व के नेपाल कम्युनिस्ट पार्टी के आग्रह समेत कयलनि। कांग्रेसक नेता सिटौला दंडहीनता के बढ़ावा नहीं देबऽ सेहो सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। ओ द्वंद्वकाल के पीड़ित के न्याय देबक लेल कांग्रेस लायक पड़बाक बतौने छलथि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय माथत में भ्रष्टाचार भेल निवेदन सबसँ बेसी पड़ल खुलासा केलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोगक प्रवक्ता रामेश्वर ढंगाल शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय माथत के निकाय में सबसँ बेसी भ्रष्टाचार भेल निवेदन पड़ल खुलासा केने अछि। काल्हि काठमांडू स्थित आयोगक केंद्रीय कार्यालय में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ ओहिमे सँ स्थायी शिक्षक नियुक्ति में भ्रष्टाचार सहित निवेदन सबसँ बेसी रहल सेहो स्पष्ट कयल गेल। शिक्षक नियुक्ति, भवन निर्माण, छात्रवृत्ति सहित के अनुदान सहायता के रकम के अनियमितता होइत आयल निवेदन सबसँ बेसी रहल अख्तियारक तथ्यांक में लिखल गेल अछि। तेना सामाजिक सुरक्षा भत्ता दुरुपयोग निवेदन सेहो अधिक रहल अख्तियार जनौलक अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय अंतर्गत एखन धरि 3044 टा निवेदन पड़ल सेहो प्रवक्ता ढंगाल जानकारी देलनि। सबभन्दा धेरै उजुरी आउने चाहिँ यो एक नम्बरमा शिक्षा मन्त्रालयको उजुरीहरू छ हैन। शिक्षा मन्त्रालयसँग सम्बन्धित, अब शिक्षा मन्त्रालयसँग सम्बन्धित भन्ने बित्तिकै उजुरीहरू कस्तो आउँछ भने धेरैजसो अब यो शिक्षकहरूको नियुक्तिका कुरा, यो विभिन्न हुन्छ नि पिसिएफका करारका शिक्षकहरू, अस्थायी शिक्षकहरू नियुक्ति गर्ने विषय, अनि विद्यालयमा गएका विभिन्न खालका रकमहरू, छात्रवृत्तिका रकममा हिनामिना भयो भन्ने, अनि विद्या भनेको एउटा चाहिँ आयोग भ्रष्टाचार नियन्त्रणक लेल प्रदेश स्तरीय गोष्ठी कार्यक्रम सेहो सम्पन्न केने जनौने अछि। अपन समाचार के अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। जनकपुर में करेंट लागि कऽ 2 गोटे भाई के घटनास्थले में भेल मृत्यु। प्रदेश दुवक सरकारक नीति तथा कार्यक्रम बृहस्पति दिन सार्वजनिक हेत। कृषि, शिक्षा, स्वास्थ्य क्षेत्र प्राथमिकता में रहबाक मंत्री यादव सँ जानकारी। मोदी भ्रमणक खर्च के विषय में मंत्री सोनल सँ प्रदेश सभा में सफाई। पत्रकार ऊपर आक्रोश, भ्रष्टाचार साबित भेला पर राजनीति से संन्यास लेबाक घोषणा। पेट्रोलियम पदार्थ में भेल मोल वृद्धि तत्काल फिर्ता लेबऽ चौतरफी मांग। मोल वृद्धि करबाक बाध्यता भेल मंत्री यादव सँ स्पष्टता। आ प्रधानमंत्री ओली सँ प्रदेश सभा 3 में संबोधन। भ्रष्टाचार करवाला के कड़ा कार्रवाई करबाक चेतावनी। व्यस्त अपन न्यूज अखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।